तोरा हम कतौ देखने छलियौ गे। हमहूँ तोरा कतौ देखने रही। हाँ, तू हमरा कतौ देखने छली? हाँ। कते देखने छली तू हमरा? कही कही, ओतऽ कतऽ धार कतऽ गे? हाँ। अच्छा अच्छा अच्छा, ओना तू जरना के बोझ लए के तू ही आबै छली? हाँ। अच्छा, तऽ एकटा कह दे, एतनी एतबी एतबीटा उमरमे जे एते एते बोझ जे तू उठबै छी कपार पर, भूत नहि भए जेबही गे? हाँ? अच्छा अच्छा, बुझि गेली तोहर समस्या, हम बुझै छियै। सुन, तोरा घरमे कमा कऽ खाय वला कोइ आदमी सब नहि छौ? तोरे काममे भेज दै छौ? के सब छौ गाँव? नहि। के सब छौ? मम्मी छै, पापा। ए, मम्मी पापा बूढ़ भए गेल छौ? हाँ। बहिनमे तू असगरे छी? हाँ। अच्छा, तऽ कोनो जरूरी छै तू जरनेके बोझ लाबबिही, ओकरा बाजारमे जाके बेचबिही, तकर बादमे कमा खेबही, सएह वला बात? जब बैठले तोरा मिल जाओ तब केना करबही? से काम करबही ने? हँ, तऽ बैठले तोरा जे छै 500 1000 रुपया यदि दए देबो तऽ तोहर परिवार चलतौ? अच्छा, तू काम करै लए तू तैयारी हेबही? अच्छा, तऽ ठीक छै। तऽ सुने ने, काम कोनो भारी नहि छै। घरके काम काज कयल होइ छौ ने? होइ छै। की सब होइ छौ तोरा? कहि कहि। थारी मोलल होइ छौ? होइ छै। होइ छौ। अच्छा, गोबर उठायल? हाँ। अच्छा, सेहो होइ छौ? बकरी पटू चरायल होइ छौ? हाँ। अच्छा, तब तऽ बढ़िआँ बात छै। तऽ भनसो कयल भए जाइ छौ? हाँ। अच्छा, एकटा काम कर तऽ, तोरा जे छै से मतलब 1000 रुपया रोजमे तोरा परिवार चलि जेतौ? हाँ। चलि जेतौ ने? पक्का चलि जेतौ? हाँ। अच्छा, तऽ सुनि ने एकटा बात, तऽ हमरा घर परिवारमे हमर भनसिया या हम जे जे कहबो से से करऽ पड़तौ। हेतै। करबही ने? हाँ। तऽ फेर तऽ कतहु भागिहे नहि। तऽ यदि तोरा अगाड़ी बढ़ैके छौ, परिवार पालैके छौ, पेट पालैके छौ आओर अगाड़ी बढ़ैके छौ, तऽ हमर परिवार आओर हम जे जे कहबो से से करऽ पड़तौ। करबही ने? हाँ। तऽ ले चल, चल घूम। तऽ काल्हिसँ सवेरे काममे चलि आबिहे की? हेतै। एबही ने? हाँ। ले जाओ, जाओ, जाओ। यदि अहाँ सबके ई वीडियो नीक लगल हैत तऽ ई मैथिली धामी कॉमेडी मैथिली चैनलके अपने सब सब्सक्राइबर और लाइक कमेंट करबाके लेल में नहि भूलब और जाइत जाइतमे लाल घंटी सेहो बजा देबै ताकि नव नव वीडियो अहाँ सब लए जरूर पहुँचे। धन्यवाद।